दैया की भऽ गेलै पाइ भरि पेटी तऽ कहली सब कपड़ा लत्ता झाड़लियै। कनिया, कनिया। हाँ माय। एनिया बता। कथी कहै छी? हे, पेटी में ढौआ धैने छली 700 रुपया, खेत जोतलको हँ ने, ओकरे दिया लागे। आइए माय, कथी कहै छी? हमरा पूछै छी, हम लऽ लेलियै। अब से तऽ हम तोरा पर तऽ नहीं हम अथी इल्जाम लगबै छौ, लेकिन की भेलै? एकटा बात कहू तऽ माय, कहियो बिना पुछले अहाँके घरमे हम कोनो सामान छुइ छी? नहि। तऽ हम आइ 700 रुपैआ केना लऽ लेबी, कहू तऽ? कोनो काम रहती आ पाइ मांगऽके रहती तऽ अहाँसँ हम डायरेक्ट मांगि लेती ने, चोरी केना कऽ लेबै? हँ, ओ तऽ है, तऽ कथी भऽ गेलै पाइ? एकटा बात कहू माय? हँ। हमरा अहाँके बेटा पर शंका जाइए। आँ? एक नंबर के दरुआ भऽ गेल है। बाप रे बाप। दारू तऽ छोड़ऽ के नामे नहि लै है, कतनो कहै छी मुदा नहि छोड़ी है। तऽ आब की करबह? तऽ सोचऽ ने कुछो, आब कथी दिए हम ट्रैक्टर वाला के? माय। हँ। एगो उपाय हमरा दिमाग में फुरायल, करब? कर ने। देखियौ, साँझ चढ़लै। हँ। आ भरि साउन तऽ लोक माछ माउस दारू सब चीज बारै है। हँ हँ। एक बेर यहाँ अपना बेटाके कहियौ तऽ। अच्छा, कहै छी, आब बताउ। ओकरा कहियौ, रे बौआ रे, भरि साउन दारू नहि पी रे, एते लोक माने है, बाबा धाम जाइ है। हाँ, हाँ। महादेव के रंग बिरंग के धाम लोक जाइ धाम है, लोक करऽ। जाइ छै, नहि हाँ, जाइ है? हाँ, जे हाँ। भोला बाबा के नाम से भरि साउन तू दारू छोड़ दे। हाँ। आ भरि साउन जे छोड़ देलक ने माय, हाँ, हाँ। तऽ ओकरा मुँह के चाहट छूटि जेतै। छूटि जेतै तऽ ओ धीरे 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 अपने दारू पर से मन हटि छोड़ि देता। आ भोला बाबा चाहतै तऽ छोड़ि। जय हे महादेव, छोड़ा दिअ, आब दह ने तऽ। हाँ, आ ढौआ तऽ उहे लेलक माय, एने फुसला के पुछबी ने, अपने मने अहाँके कहि देत। कहि देतै। अच्छा, हमरा लग है, हम ट्रैक्टर वाला लागी दऽ देब। अच्छा, अहाँ तऽ दऽ टेंशन देब। नहि करू। नहि टेंशन करै छी, हम पुछलियो। हाँ, देखियौ ने, जाउ ने। जाइ हल्ला छी। करियौ ने। देखऽ। हल्ला करियौ ने। भगवान करे जे केहनो दारू पानी छोड़ा दे, तंग भऽ गेल छी दारू पछाड़ी। एगो पाइ नहि घरमे रहै छै, कतहु देखै छी घुसियाइ लऽ कऽ चलि जाइ है। हम्म कौन गया? कोन गेलियो? हम तऽ घरे में छी, अहाँ कतऽ से एलियै टंडेली मारि कऽ, से न कहू। कनी गेल छलियै चौक दिशा। से बुझा रहल है। घरे में रहू की देखी, कते गर्मी पड़ी है साउन में। हाँ। हम्म? हाँ। अहाँ घरे में रहू की? अखन तऽ देखियौ, आब अखाड़ खत्म होए लगलै। हाँ। वर्षा नहीं भऽ रहल है। रौदी पड़ि गेल। पूरा रौदा पड़ी है, गरम से ना हाँ। मजबूरी में दारू पिए पड़ी। ए, मतलब गर्मी से दारू पी तऽ शरीर में ठंडी चलि अबै है? आह, पूरा ठंडा पड़ै छै। अहाँ जे जायब रौदामे, हाँ। ई जे उज्जर चेहरा है, से कारी भऽ जायत। ए, अचानक हमरा प्रति प्रेम कतऽ से झलकऽ लागल? हमर चिंता होइए अहाँके। हमर जान। हाँ। हमरा बहुत प्यार अबै अहाँ पर। हमरा पर? हम्म। तऽ हमर एकटा बात मानबै? अहाँके कोन बात नहि मानै छै, हम्म? कहू। कहू, कहू। कहली हँ। हम्म। माय के पेटी में 700 रुपैआ छलै, अचानक गायब भऽ गेलै। माय मारे टेंशन में है। माय कहै छै, हमरा घर में चोरी केना भऽ गेल? बाहर के कोई अबैया न, अहाँ लेलियै ढौआ? एगो बात कहू? हाँ। जे अहाँ से हम एते प्रेम करै छी हाँ। जे अहाँके हम हर बात कहि दै छी। तऽ लेलियै या? हमही लेलियै। हमरा ई बात बुझल छल। छलैया। हमरा बुझल छलैया माय। माटी के आ नहि कहबै। बुढ़िया के मालूम नहीं होती। नहीं नहीं मालूम होतै। हाँ माय। हे बौआ नहि भेटलो हँ, कतऽ है? या बौआ के बैसल है घर में, यहाँ घूमै छी हमारा घर ये है? हाँ। नहीं बौआ बौआई है। देखी हम तऽ चारू बगल खोज गेलियै या कतुक नहि भेटलियै रौदा में। My. हाँ। हे ढौआ ई लेलकै या? नहीं नहीं my, हम करे लेबै ढौआ। पीनहु हँ। तोरा हमरा बौआई ढौआ। तऽ ढौआ हम लेबै। देखियौ घरवाली से झूठ नहीं तऽ माइयो से झूठ नहीं। नहीं नहीं my लेलक। डार्लिंग अहाँ हमरा माया नहीं करै छी। माया करै छी, झूठ बाजे तऽ कौआ काटे। My लग झूठ बजतै? My नहीं कौआ कथी काटला से की होतै? कौआ कोनो कुत्ता है जे सुइया लेबऽ पड़तै चौरे पर। तैयो नहीं निमन बात होइ छै। हाँ तू लेलिया तऽ कहि दही, लेलिया से पाइ। जेबी में एको गो पाइ नहीं छल। हाँ। My लऽ लेली बा। अच्छा my सुनू ना। अच्छा हो। लऽ लेलकी तऽ लऽ लेलकी। अब जे कहबै ना से मानबो ले। My. हाँ। हमरा अहाँ के बात मानतै? हमर बात मानतै के? तऽ कहियौ ना। रे बौआ हम की कहै छी, हम भरि टोला ई एगो चीज लऽ कऽ घूमै छी। ई लऽ लेबै ने तऽ तोहर जीवन सुतल भऽ जेतौ। कथी कहै छी my? कोन एहन चीज छै हमर जीवन? My जहरो देबै ना। हाँ। खा लेबै। तऽ तू लेबही ना? तऽ ले ई पेन ले। कंठी? हाँ। गे my गे। My. गे हमरा एना नहीं कर गे। पेन ला। ओ बाबू हमरा बुद्धि एकर बहाल नहीं थम। नहीं। आलू खाय। छोड़ दे। My सुनू एकटा बात कहै छी। कथी? कंठी बहुत भारी चीज हुई है। बल्कि हम दारू नहीं पीबो, हम क्रिया खा के कहै छियौ, तोर मूड़ी पर हाथ धऽ के कहै छियौ। हाँ। हम दारू नहीं पीबो। हाँ। हम अहूँ के मुँह पर हाथ धऽ के कहै छी, हम माय के बाद दारू नहीं पीबे। ले लेकिन हमरा कंठी नहीं दिया। My छोड़ दियौ, कंठी नहीं दिए। यो गलती कु गलती में अपराध भऽ जतै तऽ कंठी के अपराध बड भारी लगै है। हमरा विचार से हाँ हाँ साउन आबऽ वाला है। हाँ। ई भरि साउन हमरा दारू बारि के तऽ देखा किरिया दो। खा लेल कोना? नहीं तैसे हम नहीं मानबे माय। भोला बाबा के दिन है। हाँ। लोग तऽ माछो मांस नहीं खाइ छी साउन में। हाँ, हाँ। भोला बाबा के धाम करी है, पूजा करी, अर्चना करी है। हाँ। अहाँ भरि साउन माछो मांस छोड़ दियौ आ हाँ। दारूओ छोड़ दियौ। हाँ। माछो मांस छोड़ देलियौ हाँ। आ दारूओ छोड़ देलियौ। अच्छा अच्छा ले, जय भगवान। आइ के बाद हाँ। माछ मांस और दारू के जे हाथ लगाबे ना, हाँ। हमर मायो मर जा, हाँ। हमर घरवाली मर जा। भेलौ? तऽ दुनू कोइ के लगा के क्रिया खा लेलियै आ कहूँ जे अहाँ गलती कऽ लेलियै तब तऽ हम दुनू मरि जायब तऽ घर केना चलत? ए, तोरा सबके बाहर हमरा के नहीं पीतै नहीं के खातै, के हाँ। कहि देतै कि एते बड़के क्रिया खलके केना ए, खतै? केना के पी लेतै? ए, ओ ने विश्वास कर होइ छै ना। कहि देली तऽ कहि देली। विश्वासे फल होइ छै। रह दहो। दारू के दम हाथ नहीं लगत। हाँ हाथ नहीं लगतै। सब संगत एकर दारुए के है, ई बात बुझतै? दारू वाला लग नहीं जातै। कंठी देलकी तऽ नहीं लेलकै तऽ कंठी लऽ लेलकै। आब ओ कहि देलकै नहि। कहि देली ने दारू नहीं पीबै। ठीक है, अहाँ जब भरि साउन बारि देबै तऽ हमरो विश्वास भऽ जाय जे अहाँ आब दारू के हाथ नहीं हाँ। लगेबै। एकदम हम निश्चिंत भऽ जाओ। अब काल्हि से साउन पड़ी ना। हाँ। आइ पी लेली तऽ पी लेली, काल्हि के बाद हाँ। कट्टिस दारू कट्टिस। नहीं पीता। हमहूँ भोला बाबा के जय सब पबनी महादेव। करबै। हे भोला बाबा सद्बुद्धि दहो जे ई बारि दे। हे, पबनी करऽ छै ने भोला बाबा के जल चढ़ेबे करिया। चढ़ाबै की? जय भोला बाबा। हाँ हाँ। जय भोला बाबा। जय हाँ, भोला जय बाबा। हम अपना जवान से नहीं पिछड़ी। नहीं नहीं हाँ, नहीं, नहीं। हम्म? हाँ हाँ हाँ। है कि नहीं? हाँ। है की? चल भेल भेलै ने? हाँ भेलै। हम जो। जाइ छियौ। जो। कंठी जाइ छी चलू। फेर दिए। घर सच में नहीं पीबी ना? नहीं पीबै तऽ नहीं पीबै। तो पियब तो हो न, तो भने हम माय नहीं रहब तब अपन जियब न अकेले। ओहो मिता, ए की हाल? भरि दिन घरे में घुसियाल रहै छी। ए आब की करियै तऽ कतऽ चललियै? ए कथी कहू, मन नहीं लागि रहल है की। मन नहीं लगिए केला? ए की जाने गेलै केला नहि केला, मन नहीं लागि रहल तऽ सोचली जाइ छी कनिका दऽ देबै। चलू ने, अहाँ भेटे गेली, संगे चलै छी। यौ केना कऽ जे से देवी शाम चढ़ि गेलै। तऽ साउन चढ़ि गेल तऽ की भेलै? मन तऽ हमरो करिए लेकिन ई सामने के देख के। अरे बाप रे रे, यौ सावन महीना में जे खाइ पी छी से सब दिन खाइते पीते, आ जे नहि खाइ पी छी से तऽ कहियो नहि खाइ पी ने। से तऽ ठीके कहै छी अहाँ। हाँ। लेकिन मित्र एगो दोसरे बात है हमरा की। दूसरे बात? अरे हमरा घर है my और हम कनिया दुनू जिद कर के ओकरा दुनू के मूड़ी पर धऽ के हाथ हाँ हाँ हम क्रिया खा लेलियै जे भरि सावन दारू नहि पीबू। ए अच्छा, अहाँ मतलब माइयो के क्रिया खा लेलियै आ कनियो के क्रिया खा लेलियै? हाँ, कि भरि सावन दारू नहि पीबू। अरे कि अहाँ क्रिया कैली कि हम दारू नहि पीबी, सएह ने? भरि सावन। भरि सावन नहि पीबै ना। ई तऽ नहि कहलियै कि बियर नहि पीबै, दारू मात्रे कहने छी ने। हैं? मिता हाँ। बात तऽ अहाँ बड़ी गजब कहि देली। ओ कनि गौर करू। क्रिया खेलियै दारू नहि नहि पीबै। पीबै। हाँ। बियर के कहाँ क्रिया खेलियै? नहि खेलियै। आँय? तऽ हमरा विचार से दारू छोड़ि दै छी, बियर पी लै छी, है ने? मतलब अहाँके क्रियो रहि गेल आ पियो लेब अपना सब। सही बात। बुझलियै कि नहि? आ एगो दोसर बात कथी मिता? हाँ हाँ। कहलियै दारू में भरि सावन हाथ नहीं लगबो। ए तऽ दारू में हाथ हम लगेबै, मुँह तऽ अहाँके लगेबै के है ने? बुझलियै कि नहि? चलो मिता। चलो मिता, चलो मजा जाय देबै। आते। कते रौदा है, ओतऽ डोल धयल छलै। कनिया, हे कनिया। हाँ। हे बौआ कतऽ गेलो ह? नहीं कहब माय, ओनहिए निकललै। देखो बिछन उखड़ाइ छै, ओ एखनका रहितै ने कहीं पहुँचा पहुँचा नहि देतै। खेते दिसन न तऽ गेलै। ई कहाँ हम ओहिया से अयलियै तऽ। अब देखियो माय, कतू जाई तऽ कहि के नहीं जाई है, अब कतू तऽ काजे से गेल होते। फेर कतऽ चलि गेलै, हे भगवान। वाह देखो ओने। गे माय, गे माय। की कलको? गे माय गे। कथी माय गे? है तो यहे लागी क्रिया खा ले, मूड़ी पर हाथ धका मार खाए वाला। दुनू मतारी बेटी के मार दे आ दोसर बियाह कऽ लेतै, आ पहिले से ही मर्दावा रहतै घर में। हे हे तऽ कथी लए मरबै तो? कैला मरबै? कनी तू हमरा मूड़ी पर हाथ धका क्रिया खा ले रे। तऽ कथी क्रिया खेलियौ? जे दारू खा नहीं ले पीबै। से मर जेबे तो। हाँ तऽ हम दारू पी लिए? तऽ कथी? दारू नहीं पी लिए। तो कथी ले? बियर पी लिए। हे भगवान, तो उ दारू नहीं भेलै तऽ कथी भेलै? कहाँ भेलै दारू? दारू नहीं भेलै। है तू कही ओकरा दारू नहीं भेलै? कहली। से लगलै या। हाँ कहली दारू नहीं पीबे, हम दारू के हाथों नहीं लगलिए। दारू के मतलब कथी भेलै? बियर पी लिए, वो मुंह लगा के हाथ नहीं लगलिए। बाप रे बाप। बियर दारू तारी सब एके चीज होइ छै कि फरक है माय? हाँ। ई तऽ हमरा अहाँके बात भरि साल नहि मानलक। नहीं नहीं। आइ से हम अहाँ मौन धारण करू, एकरा भरि साल नहि बजा। हाँ, छोड़ दे। ए, सुन सुन। नहीं सुनबो तोहर बात। कत्ते नहीं सुनबो। कत्ते भागे छी? जब तक मन छोड़ दे। ओ मिता। आ देखियो ओने। मिता। ओ मिता। हे भगवान। ए आमा। नहीं सुन, ए हम दारू पी लिए। नहीं। दारू पी लिए? नहीं, दारू नहीं पिल के भौजी, दारू नहीं पिल के। दारू नहीं पी लिए my, हम दारू नहीं पी लिए। My उठ तो तोरा हम इज्जत करबो, उठ। कैला? संगी ई है उठ ना। ना तो दुनू आना यानी बड इज्जत करू, दारू पी के ले आना, चल। काकी। ए कोरही बा। My गाय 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 केला पड़े छियै? आइ 18 रा आरती उतारे छियो। आरती इज्जत से आरती उतारा ए कौन इज्जत से दारू के ए बाबा ए बाबा जय माय जय हो जय हो जय हो जय हो जय हो जय हो आओ आओ जय हो सब हमरा बेटा के बिगाड़ देला वो कोरही बा पिया देले होता वो अपने नहीं पीने होता माय! वो कोरही बा सुनू हम कहै छी हाँ। दोसर के अहाँ दोष नहि दियौ ना उहे पिया देल होते उ क्रिया खाने चले अहाँ हमर बात बुझू न अपन घर ठीक करब तऽ सब ठीक है भने हम कहलियै अपना दुनू मतारी बेटी भरि साउन न एकरा टोकू न बजाउ ई खैलकै तैयो अलै तैयो बैठलै तैयो आब तऽ कोइ है नहि ओकरा घर में खाए ला नहीं दे हाँ ओकरा हाँ। ओ अपने मने गोर पर गिरते हाँ। जे कहबी से करते हाँ। एते परन बान्हि ओकर चार दिन आते तै दिन पिटबै आ अहाँके जे बेटा पर माया जागत माय तऽ हमहूँ ने अहाँके बजायब नहीं हमरा नहीं जागत वो भरि साल महादेव के बात है ने हमरो बात ना तऽ है। भरि साल हम अहाँ ओकरा नहि टोकबै टोकबै नहि। किरिया हाँ नहीं टोकबै किरिया हाँ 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 ठीक है हाँ ला आ आब आब दह तू ओकरा आइए रह अयबे नहि करती उ आब आब ओ अतै अखनी